स्वाधीनताक अमृत महोत्सव। स्वाधीनताक यात्रा आकाशवाणीक संग एकटा राष्ट्रक जन्म। भारतक गौरवशाली स्वतंत्रता संग्राम आधुनिक विश्वक एखन धरिक सबसँ पैघ संघर्षमे सँ एक अछि। आकाशवाणी अहाँ लेल प्रतिदिन एहि संग्रामक एकटा झलक लऽ कऽ अबैत अछि। সর্ব খর্ব তারে দহে তব ক্রোধ দাহ, হে ভৈরব শক্তি দাও, ভক্ত পানে চাহ, সর্ব খর্ব তারে দহে। आइ हम अहाँ लेल लऽ कऽ आयल छी बंगालसँ स्वतंत्रता संग्रामक एकटा नायकक खिस्सा। 1929 मे अजुके दिन भारतक महान सपूत जतीन्द्रनाथ दास 25 वर्षक छोट उम्र में आजादी लेल सर्वोच्च बलिदान देने छलाह। जतिन दा नाम सँ प्रसिद्ध ई स्वतंत्रता सेनानी अपन विलक्षण अंदाज में अंग्रेजक ताकत के चुनौती देने छलाह। जतिन दासक जन्म 1904 मे 27 अक्टूबर के कलकत्ता में भेल छल। खेल धूपऽ वाला उम्र में ओ बंगाल में सक्रिय अनुशीलन समिति में शामिल भऽ गेल छलाह। बाद में जतिन दा हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिक एसोसिएशन सँ जुड़लाह आ भगत सिंह आ हुनक संगी लोकनि संगे काज केला। मात्र 17 बरखक उम्र में असहयोग आंदोलन में ओ हिस्सा लेने छलाह आ ओ बड्ड मेधावी छात्र छलाह, मुदा ओ पढ़ाई लिखाईक बदला अपन जिंदगी स्वतंत्रता आंदोलन के समर्पित कऽ देने छलाह। तहिया जेल में बंद कैदी सभक संगे अंग्रेजक बदतर व्यवहार जतिन दास के विचलित कऽ देलक। हुनक हालत में सुधार लेल जतिन दा भूख हड़ताल करबाक ठानलनि। ओ 63 दिन धरि लाहौर जेल में अनशन पर रहलनि आ ओ अपन जान दऽ देलनि। युवा क्रांतिकारी एहि बलिदानक जेल अधिकारी लोकनि पर असर पड़ल। राजनीतिक बंदी सभक हालत सुधारबाक लेल हुनका अंततः झुकऽ पड़ल। एहि क्रांतिकारी लोकनि के 14 जून 1929 के लाहौर षड्यंत्र मामला में गिरफ्तार कयल गेल, जे कि ब्रिटिश पुलिस ऑफिसर जॉन सॉन्डर्सक हत्या सँ जुड़ल छल। राजनीतिक बंदी सभक अधिकार लेल लड़निहार जतिन दास के भूख हड़ताल काल कतेको तरहक दिक्कतक सामना करऽ पड़ल। हुनका अताई जकाँ पीटल गेल आ जबरदस्ती खेनाइ खिएबाक प्रयास कयल गेल, जाहिसँ हुनक फेफड़ा खराब भऽ गेल। जतिन दाक पार्थिव शरीर जखन बंगाल पहुँचल तऽ ओकरा हावड़ा रेलवे स्टेशन पर लेबऽ लेल सुभाष चंद्र बोस पहुँचल छलाह। रिकॉर्डक अनुसारे जतिन दासक अंतिम संस्कार में 7 लाख सँ बेसी लोक शामिल भेल छलाह। सुभाष चंद्र बोस तखन राष्ट्रक युवा दधीचीक रूप में हुनक बलिदान के मोन पाड़ने छलाह। अजुके दिन सन 1948 में भारतीय सेना हैदराबाद राज्य के भारतक क्षेत्र में शामिल करबा लेल ऑपरेशन पोलो शुरू केने छल। सन 1948 धरि बेसीतर रियासतक भारत में विलय भऽ गेल छल, मुदा हैदराबाद राज्य नहि तऽ पाकिस्तान में आ नहि भारत में शामिल होयबाक विकल्प चुनलक। ताहि कालक गृह मंत्री सरदार वल्लभ भाई पटेल हैदराबादक निजामसँ अनुरोध केलनि जे ओ भारतमे शामिल भऽ जाथि, मुदा ओ मना कऽ देलनि। निजाम आरम्भमे हैदराबादकेँ संवैधानिक राजतंत्रक रूपमे राष्ट्रमंडलमे शामिल करबा लेल ब्रिटिश सरकारसँ सम्पर्क केने छलाह। ओना भारतक अंतिम वायसराय लॉर्ड लुइस माउंटबेटन एकरा अस्वीकार कऽ देलनि। ओना तहिया हैदराबादक विलयक मांगकेँ लऽ कऽ आर्य समाज आ स्वामी रामानंद तीर्थक अगुवाईवला स्टेट पीपल्स कांग्रेस आंदोलनरत छल। एम्हर निजामक अधीन हैदराबाद रियासतमे किसान लोकनिक शोषण बढ़ि रहल छल। रियासतक 40% जमीन पर वा तऽ सोझे निजामक स्वामित्व छल वा ओ विशेष जागीरक रूपमे कुलीन लोकनिकेँ जमीन दऽ देने छल। सन् 1940 धरि निजाम आ हुनक नीति सभक विरुद्ध किसानक प्रतिरोध आंदोलनक रूप लऽ लेने छल आ 1946 धरि अबैत अबैत हालात चरम पर पहुँच गेल। ఇంక బండి గట్టి 16 బళ్ళు గట్టి ఏ బల్లే వస్తావు। 13 सितंबर 1948क भिनसर जखन बेसीतर लोक सूतल छलाह, लगभग 4 बजे भोर में भारतीय सेना राज्य में प्रवेश कयलक। सेना सबसँ पहिने सोलापुर सिकंदराबाद राजमार्ग पर स्थित नालदुर्ग किला पर कार्रवाई कयलक। सेना लगातार आगू बढ़ैत रहल आ 17 सितंबर 1948क साँझ 5 बजे निजाम युद्ध विरामक घोषणा कऽ देलनि। एकरा बाद परिस्थिति बदलि गेल आ निजाम के भारत में विलयक दस्तावेज पर हस्ताक्षर करऽ पड़ल। एकरा संगहि स्वाधीनताक यात्रा आकाशवाणीक संग श्रृंखलाक ई कड़ी समाप्त भेल। भेटै छी काल्हि अगिला कड़ी में।